जोश, जुनून आओर जज्बा ई जे छै ने इंसानके बहुत ऊपर लए जाइ छै आओर बहुत नीचाँ आनि दै छै। तऽ हम दिलखुश ठाकुर एकटा नवका छोट छिन प्रयास छोटका भाय बहिन सबके लेल, जे ट्वेल्थ आओर टेंथके एग्जाम देती या देता, हुनका सबके लेल हमर मोनमे नहि रहल गेल। सोचलियै जे हमरा पास जे टिप या ट्रिक छै, ओ दऽ दियै तऽ हुनका सबके किछु 1% मदद भऽ जाय आओर अपन भाषामे सुनैमे हुनको सबके नीक लगतै। हिन्दी तऽ मोटिवेशनल सुनिते हेथिन, आओर मैथिलीमे हुनका सबके सुनैके दिल अगर हेतनि तऽ हमर चैनलके सब्सक्राइब कऽ लेती, सब्सक्राइब कऽ लेता। तऽ एहि एहि वीडियो देखै लेल हम तमाम सब्सक्राइबर आओर जे भी हमर वीडियो देखै छै, हुनका तहे दिलसँ हम हार्दिक अभिनन्दन करै छी। तऽ आउ, मेन टॉपिक यऽ कि एग्जाम केना देबै, एग्जाम सेंटर हॉल, मतलब एग्जाम की छियै, एग्जामके डर कतऽ तक छै आओर हमरा कतऽ सचेत रहैके छै, कतऽ हमरा मतलब गलती नहि करैके छै। गलती केलियै तऽ गेलहुँ, सीधा सा बात छै। अहाँके 2-4 पॉइंट लग अगर सही रहल यऽ तऽ एग्जाम निकलि जेबै, फेल तऽ नहिए हेबै। ई वीडियो मदद जरूर करत अहाँके। देखियौ, हम देने छियै तऽ हम अपन पर्सनल एक्सपीरियंस अहाँ सबके सङ्गे शेयर करै छी। फर्स्ट, अहाँ सब अगर पढ़ि लेलियै, पढ़निहार बच्चाके लेल तऽ कोनो मोटिवेशनल के कामे नहि छै। जे पढ़ि लेलकै, हुनका लेल तऽ मोटिवेशनल तऽ आओर हुनका टिप, मतलब आओर हुनकर सेंटर टिप दऽ दै छियै। आओर जे पढ़ने छथि, हुनका लेल कोनो दिक्कत नहि छै, कतहु दिक्कत नहि छै। फर्स्ट आओर सेकेंड, जे पढ़लियै, कम पढ़लियै, हुनको हुनको हम किछु दबाइ बता देबै, ठीक छै? आओर थर्डमे जे बिल्कुले नहि पढ़लियै आओर आब सोचै छियै की हेतै एग्जाममे, की हेतै, नहि हेतै, की हेतै, नहि हेतै, यस नो यस जे मनमे यऽ ने, तकरो दूर करब आओर जे बच्चा फेल भऽ गेल छी, ओकरो मोटिवेट करब। तऽ ठीक छै, ई वीडियोके स्किप नहि करब, लास्ट तक देख ली। 2-4 मिनटसँ किछु हैत नहि। 2-4 मिनट अगर देख ली, अगर भऽ सकैए, मतलब अहाँके 5 नम्बर बढ़ि जायत। हमर एगो छोट छिन प्रयास, मतलब चाहलहुँ जे पर्सनल एक्सपीरियंस जे अहाँ सबके दऽ दी, शेयर करी। तऽ देखियौ, सबसँ पहिले अगर मिडिलवला बच्चा छी, किछु पढ़लहुँ, किछु नहि पढ़लहुँ, तऽ एकटा सुन्दरसँ सुनहरा अवसर यऽ कि अगर एडमिट कार्ड निकलऽ दियौ। एडमिट कार्ड अहाँ देख लियौ, कोन कॉलेज होइए। ओहि कॉलेजके बाद ओहि मतलब ओहि एरियाके अगर जान पहचान यऽ, जेनाकि मानि लिअ कोरथू कॉलेज छै आ सुपौल कॉलेज छै, तऽ एकर दुनूके मीडिएटमे तऽ अहाँ 1-2 दिन कॉलेजमे जाकऽ ट्राइ करियौ। अगर नीक बच्चाके सङ्गत अगर भेट जाइ छै नहि, एग्जाम दिनमे जाकऽ अहाँ नीक व्यवहार बजबै, नीक भाषा बजबै ककरो सङ्गे, अहाँ बुझबै ई बच्चा तेज छै हमरासँ, तऽ ओकरा सङ्गे बिल्कुल बिल्कुल एगो भाय भायवला सम्बन्ध बना लियौ, दोस्तवला सम्बन्ध। जतेक झुकैके हुए झुकि जाउ। अपन काममे जतेक झुकि जेबै, कोनो दिक्कत नहि छै। सेकेण्ड, जे पढ़ने छी, हुनका लेल तऽ कोनो दिक्कते नहि छै। हम पहिले बता देलहुँ आओर लास्टमे बतायब आओर बतबैते रहब। जे पढ़ने छी, हुनका लेल कोनो दिक्कत नहि छै, कोनो मोटिवेशनके जरूरी नहि छै। आओर जे बच्चा फेल छी, किछु कारणसँ अहाँ जरूर फेल हेबै। मानि लिअ क्वेश्चन छै, अहाँ नाम लिख देलियै, रोल नम्बर लिख देलियै, तकर बाद अहाँ किछु नहि बनेबै। एना एनामे देतै नहि। बिहारे बोर्ड छै तऽ एहिमे थोड़ी किछु दऽ देतै, नम्बर नहि दै छै। सेकेण्ड, अहाँ मतलब चाहियो कि नहि पढ़लियै। किछु एहन बच्चा छै जे कहलखिन, "नहि, हम नहि पढ़लियै।" तऽ ठीक छै, हुनको लेल छै। ओ करथिन कि तऽ सामनेवलाके मानि लिअ अन्दरसँ मानथुन कि नहि, तेज छै, लेकिन एग्जाम हॉल तक जाय बनू, नहि, ओकरासँ बेसी हम नम्बर आनि सकै छी। मतलब एखन तऽ अहाँके निगेटिव अइ, 10-12 दिन निगेटिव सोचैके यबे नहि करा। एको बेर मोनमे निगेटिव अनबे नहि करियौ। जखने निगेटिव सोचबै, तखने निगेटिव रिजल्ट भऽ जाइ छै। ताहि लऽ कऽ मतलब जतेक हुए ने, एग्जाममे टीचरसँ बिल्कुल मिठासवला वर्ड आओर मिठास व्यवहारके साथ उतरियौ। जतेक मिठास व्यवहार उतरबै ने, ततेक टीचर मदद करत। आओर टीचरके जतेक परेशान नहि करबै, ततेक अहाँके ओ हेल्प करत। आ नहि जँ रङ्गदारी देखेबै, मतलब की करबै, छोड़, हल्का रङ्गदारी देखेलासँ अहाँके लाइफ रङ्गदारमे चलि जायत। लाइफ पूरा तरहसँ बुझियौ पानि पानि भए जायत। तऽ एहिके लेल जे एग्जाम तक सतर्क रहैके यऽ, मतलब एग्जाम सेन्टरमे अहाँ जइयौ आ पूरा तरहसँ सचेत रहियौ, एगो बाजके तरह रहियौ। अगर नहि पढ़ने छी तऽ कोनो दिक्कत नहि, लेकिन मनमे ई अभिलाषा लए कऽ जइयौ कि हमरासँ तेज एहि हॉलमे नहि छै आओर हम 400 नम्बर आनैवला बच्चा छी। मनमे जाहि दिन ई ठानि लेलियै, तऽ अहाँ फेल तऽ नहिए टा हेबै। आ बाँकी देखियौ, पढ़लाहाके तऽ पहिले कहलहुँ, कतहु तोड़ नहि छै। जे पढ़लखिन, हुनका लेल तऽ कोनो दिक्कत नहि। पढ़लहो लेल स्पेशल होइ छै, गलती कखनो कोनो भऽ जाइ छै। हमरो सबके एक टाइममे जहन 2-3 गो बच्चाके मतलब बहुत तेज रहै, लेकिन ओ की भेलै ने, किछु मिसअंडरस्टैंडिंग कारण मुँह लगा लेलकै मास्टरसँ। ओकर कॉपी तुरन्त रद्द। अगर रेड पेन लागि गेल तऽ बुझियौ अहाँके लाइफ बर्बाद यऽ। तऽ रङ्गदारी बिल्कुल नहि करैके यऽ। धन्यवाद, जय मिथिला, जय मैथिली। अगर छोट छिन प्रयास अहाँ सबके नीक लागल हुए तऽ आगाँ वीडियोके शेयर कऽ दियौ आओर सब्सक्राइब दबा दब, फेसबुक पर पेजके लाइक कऽ लिअ आओर इंस्टा पर फॉलो। जय हिन्द, जय मिथिला, जय मैथिली।